की करबै हे भगवान ई सब दिन तुरन्ते बेराम पड़ि जाइ छै एखन या नीके रहै आइ आबि कऽ बेहोश भए गेल हरदम एकरे टेंशन रहैए हमरा केना हमर जिनगी अइ करतै तकर था नहि छै हरदम टेंशन भगवान दुनिया भरिके दुःख हमरे दए देने छै फेर हैया देखै छियै बेहोश भए गेलै बेराम भए गेलै की करू बड़ टेंशन। सब दिन सोचिते रहै छै घरमे सब एकरा से पहिने हम चलि जैतहुँ दुनिया से हमरा भगवान नीक भए कथी गेल भेल कथी ला घर में भन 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 करै छियै कथी भेल वाह अली पड़ोसी या दीदी नहि ओना करी बेरामे पड़ि जाइ छै हरदम ओहिना होइ छै हर घरमे सभटे से दबाइ कए कऽ एलियै हे अच्छा। नीके रहै छै दीदी आ कखनो बेहोश भए जाइ छै भरि राति नहि सुतै छै एकरा टेंशन एकरा से पहिने हम मरि जैतियै वएह नीक मने कखनी हम चलि जाय अच्छा, शान्त रहू, पहिने शान्त रहू। दू चार गो के आरो घर बोला लेते तऽ ना होतै आ झूठे के घोना पसारित रहे भैठ बर्तन घर में घिनैले रहैया ओकरा लगमे नहि चिन्ता करी ओते कथी के हल्ला है बाप रे, सुतू न देही कथी अच्छा, भेलै छुटि जेतै अरे बा कथी भेलै कथी भेलै कथी भेलै आय बाबू मन खराब भए गेल कैला ओते भागल करैत रहै छ घर में तू सब गे वो ये जे लोड लोड ढाई छै आ सब कहके जे बता के लोग तोरा सबके निक लागै छौ मन खराब बुझा छै कि त ढेर जगह पड़ल है देखो तऽ पेट फूलि गेलै रे पेट फूल जाइ छौ तोरा दुइये दिन पर पेट है सब दिन से नमरे के आये फूल गेलै या खाय में संतुष्ट नहीं रहै छौ आ पेट फूल जाइ छौ दुनिया भरि के इएह खाइ छै हँ? गे त कत से एकरा दुइये दिन पर दवाई करा दे तो आय कत से करा दे तू दवाई त घबरा पसारी से तू हमे कमा के देलियै से नीक भेलै तू तो चुपे रहा कमाई में रहा केते आ तोरा शरीर में लगवा केते ई केना केना बाजि कते केना केना बजै छी कहाँ दुनी ओ बेराम पड़ल छै ओ भगवान से गप करै छै ई सब देखै छी केना भगवान से गप कर दे के भगवान के इलाज करा दे तो जबरा के तू तो घर में घिना रहै छै अड़ोसी पड़ोसी के बजा के लाबै छी घर में एकटा कोई आबै छै ने दुनू पर आगे हुलसिल चलि आबै छै हराक छै हम देखै ये हुल नंबर चलि आबे है तेना बुझा मरि गेलै तेना बैठ छाड़ के बैठ हमरा कहबे त हम बर्दाश्त करबे तोहर बाप मरतो फिर भी देखी मछली मार- अगे केला गाड़ी पर तू दे केला गाड़ी पर छुकरा तू के आय छोड़ दब नहि कुछो कहब नहीं नहीं ये बुझी फिर दे है ये बुढ़ा के मन खराब है ढेंग लेखा पड़ल है एते देखेबे करी सब दिन मरि बलो जेबै सब पड़ल छै हे खाए देना हमरा दुनू पर आने की बुढ़ा बुढ़िया में पहुंचे दैया ये है ओ मरि जेबै तब नीक हेतौ मर जाय छै का दुनू मरबो कहाँ करे छै कहिया मरबा रे ओना के बाजै छी तू असकरुआ रे कह दे जिम्मेदारी कह दे चुपचाप दे खेत में हमरा दिमाग खराब नहीं कर तो तू यदि हम ढगा अथी करबो कुछ ना दे ओकरा अच्छा भेलै चुप रह चुप रह चुप बीमारी रह से मरे छै अन्न पानि नहि खाइ घाव में नहीं पसारू बीमारी से मरे त खेत के छै हां तो घाव ना पसार से बैठ थोड़ा भीख दुख मांगी है गेला पसारे से दुनू परानी के खाए ला हमरा पहुंचा दे हमरा सबके केना कथी के दुख दे छी एकरा सबके गोरे बुटी के खाना बना के दे नहीं खेबे करैया अहो जमीन कीन देलियै मकान बना देलियै आ तब एना बोलै छै एती गो जमीन के धो धो चटैया धमकी दै छै हां उ त तोहर फर्ज रहत कैला तोहर फर्ज नहि छै हमर फर्ज रहा एक दू बेर इलाज करा देलियो आब कथी के फर्ज ई केना बजे अखनी कथी चलो चलो घर में आ कह दै छियो अभी से केकरो हमरा तोरा जोर न तू हो हमरे घरे चलो जे हुल दागर ओकरा का बुले हम नहि जाइ छियै तोरा घरे जाइ छियो छै छौ, नहि बोल। अच्छा चुप रह ने फटे तू हमरे घरे छे उ ओकरा कुछो नहीं भेल है देखै लए एलै उ बीमारी के आ देख कह दै छियो हम दुनू प्राणी सुतल छी हल्ला नहीं कर हमरा दुख छै हमरा हल्ला नहि करबै यार दुख हो जो जो वही रोड पर जो लोक से तो की कहतो माय दुख है कहा तू माय बाप यही एगो माय बाप है और ओकर माय बाप होय छै ए टोला पे एहने बेटा हेतै अब देखे छी अब एक बेरी आवाज सुन लेबो त बुझियो तोरा की करबो हम एकरा डर से हमरा दुनू प्राणी के डर से नहि बाजै छै थर थर काबैत रहै छै आइ काल्हि के बेटा पुतोह ओहिना करै छै आ एकरा खातिर राति दिन आँखिमे नींद नहि छै एकरा कहियै की मकान नहि बनाबो पैसा अखनी जे रहितियै तऽ हम एते धाक सहितियै ये ई सुतू न कथी भेल देखियो ना मोबाइले फूटि गेलै जा केना करिए कल पर गेल छली कले पे गिर गेलै मोबाइल तोरी के बारही तेरह दिन लगा भेल छलियै एते बढ़िया मोबाइल के ना कल पर से गिरा देलियै। अब जान के हम गिरा दिलियै, एना के पटकि दिलियै, अब गिर गेलै तऽ हम कथी करियै? जो हम नहीं लेबै ई मोबाइल, कीन के ला दो हमरा नया। अरे 24,000 में मोबाइल रही लेने। हाँ तो अब बहुत से महंगा ये आप चला ले से महंगा वाला लेने है दोसर कंपनी के। एना करू, धीरे धीरे बोलो, दराज में से पैसा दे इधर सार के जाइ छी मोबाइल वाला के, हम की करबी नहीं करबी, ला तो जल्दी। की करबै दीदी, कतऽसँ आब एते टका लाब हैया दाइए बाबू कथी भेलै गे माँ? मेरे बेहोश भए गेल, नहि बाजै छै एको बेर। कतऽ गेलियै? देखू ने कोना चलि गेलियै यौ। कथी भेल बाबू? देखू ने कथी भेलै, आब कतऽ चलि कथी गेलियै? भेल? आइ भोरे बेहोश भए गेल फेर। कहाँ से मेजबान हो गया? गे कथी भेलै माँ, बोल ना। कथी भेल? नीके रहै छौ बाबू, नीके रहै छौ, बुझलिही? हाँ दीदी तुरन्त जरो आ बेहोश भए जाइ छै, नहि बाजै। आइ गे तऽ भैया के नहि कहलियै से आ जाय हॉस्पिटल। भैया, भैया के बात की कहै छी गे? कथी भेलै या? आइ गे तऽ भैया के नहि कहलियै हॉस्पिटल ले जाय लए। भैया के बात हमरा नहि पूछ। कथी भेलै से? बाप बेराम पड़ल छौ आ घरवाली कोना मोबाइल किनै लए जाइ छौ। मोबाइल किनै जाइ छौ? आइ के हम देखै छी भैया, आइ के हम कोना छा? के छै? के छै? तऽ आबू ना, के छी? कि के छै हल्ला करै छै एको रति जे? चल नहीं ये भी सर के बाप के सामने में तो सब ठीके रहै छै ना। पैसा चोरा के दे, पैसा चोरा के करू। आबू ना, बाहर निकलो ना, कथी करै छा? ए तू? हाँ हम छी। तू हम तऽ ये ये घोड़ो नहीं लागी। तऽ के कहे के घोड़े लागे से? तऽ भले हमरा से बेसी मुँह नहीं लगाओ, नीके लागे भौजी। तोरा कथी भेलो जे बाप तोरे अपने बाप छियै ना। बाप अपने हवा है पर कहाँ कथी भेलो तोरा? अरे मर जेतौ तऽ बड़ नीक लागतौ। देख कहिया मरतै? कहिया मरतै? तू आ- भगवान से दुआ करै छा मर जाए। ओकरा से तऽ भिखारी भऽ गेल छी हम, दुनिया के इलाज करबैत करबैत। आ तू जे जन्मल छौ तऽ बाप के पुष्पा के बका के तऽ भिखारी नहि भेलै? तोरा तऽ वही तऽ झूठ फूस के झूठ बता रही है, तो ले ले पैसा, ले ले। ए झूठ पूछ, बाबू ना। झूठ पूछ नहीं के झूठा, मैं के गर्भ से जन्म लेने छी, बुझलियै ना? माई के गर्भ से जन्म ले हमरा की कहै छै? नहीं छी, मैं के मैं झूठ नहीं बाजै छी। बाबू के बाप तोरा कते इलाज करै हाँ। कते पैसा लगैया त कहू ना? ऐसे पहिले जे बाबू बीमार छलै आ अहाँ सब जे नहीं आन छलै त के गेल छलै इलाज करै ले? के बाजी किने हैं? अखन अखन ला के जाउ ना त ए बाबू के जे अथी के जे उठै छै कुर्सी ना त हमरे दै छै ना। ए हम तोरा के हमरा दूरा पे आबि के हल्ला उल्ला ना कर। ए उनटे समझाबै छी त हल्ला करै छी। समझाबै छै बा जो अपन ससुरा में रहला में समझै है। ठीक छै भैया, तू जेना बाजै छ ना त हमहूँ जा देखा दै छ। हाँ। बेटी के फर्ज कथी है? हम से इलाज हाँ, जा, जा। बाबू के इलाज करबे करबै। ई लेकिन गिन बबी ई ओ गिन पाबै है। ई रुक ना, तोरा हम देखाबै छियौ। तू सबके बेटी दबा के बजा के दूरा पर देखै छी, रुक ना। ठीक है, चिंता नहीं करम, तू इलाज नहीं करबा ना कि घर द्वार जे बाबू बनेने छ ना सब बेच को के ए, तू देख लियो। घर बाप के हौ। हाँ, बाप बाप के हौ। बाप। जे हमरा नाम से कह देने हौ। तोहर नाम से? हाँ, निकाल निकाल के ले जो। ए की करबे तू? बेटी करबे? हाँ, तो तोरा- बेटी दबा के बजा के तू कथी करबे? ए देखो देखरा देखो तू कहै छी तू आई के बाद तोरा खाना दे देबो, खाना बना बना के खो, खाना बना के खाना खो। देबा, खाना तोहरा बेटा के जेना दिन मन छै तेना बेटी के जेना हाँ, छै। तोरा मन खराब हो। आ मन खराब हो तोरा के को। नहीं करो भैया, ए कोइला नहीं ए तोरा मन हमे बुझी छियै, एकरा लाठी ला। ए बाप कहने का समझाबै छै। ए अहाँ बड़ बजै छी। कथी बजै छी? तऽ बड़ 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 दुख लागि इलाज करैबी ना। करबै छी ने, करबै छी ने। हाँ भैया, हाँ भैया, हाँ भैया, लेकिन तोरा देखा देबो ई घर में केना रहै छ। छोड़ू ना, उ घर बना के हमरे देने की कर? ए जा जा, ओकर घर चली हमरे देबे के बाप के। घर त आगे फौज में एक बाप बूढ़ ना जमा करू। कथी? आगे फौज नहीं बाप बूढ़ भेल तब। फर्ज पूरा कर देली, दू दिन में इलाज करा दू देली। तीन बेर इलाज हाँ। भऽ गेलै। बस भऽ गेलै। भऽ गेलै। एते एते जमीन जमीन छोड़ा नहि छै ना, तब तऽ दुइये बेर इलाज करे ना हेतै। एकरा ई देखै के हाँ, है। देखै के छै। सबसँ पहिले बाबू के अपनो अपनो गर्भ से एकटा बेटा जन्म तो। हमर बेटी जन्म गेल तऽ गलती केला केला घिनबै। तू खिलाबै छै तू। तू खिलबै छी रे। छोड़, होल बैठते रही। नहीं ना, छोड़, ओकरा अखनी छोड़ दे, कोनो बात नहीं छै। बाबू दुनू प्राणी के नतीजा लगा देबो। ए तू जाबे कि हमरा सामने बैठ तू बुढ़वा के जो भाई उठ, चल बताइए। चल मत। लग चलू चलू। उठो। चल चल, दुनू प्राणी घर में तू जाबे कि ना देखबे तू। हाँ, आबै छी। हमरा कते धान तू जा जा। तोरा जियत में हमरा धान देखबै छै। हे आई आँय? चल उठ। ककरो नीक बात कहै छै बेटी जमाइ एला धरती उठै छै। एकरा बाप से भेंट करेबै हम असकरुआ के, तू देख ली। अरे अखन तक ला नहीं आले, गेली तऽ गेले हे। ये सुनू ने, एगो बात कहै छी। बोलू। पीत खीस में तऽ बुढ़बा के आ माय के बात कहि देलियै, बेटी जमाइ जोड़े तऽ भगा देलियै। आ गाड़ी के बाद सोचली कि कथी होते? कथी कहाँ कथी हम सोचलियै? सब जमीन ही बुढ़बे के नाम में। तो घर तऽ अपना तऽ नाम। घरे लऽ के धो धो के चटबे, जमीन ही बुढ़बे के नाम में। आ कहीं आ बुढ़िया है केहन से बुझबे करै छियै। उ तऽ आँय? बेटियो के जमाइए के पक्ष बेटियो की जमाए कहीं जे कुछो उल्टा सिल्टा पढ़ा देलकै आ बुढ़वा जे कहीं छाप मारि देलकौ तो हमरा तोरा हाथ में चलो तो कटोरा आ कटोरा लऽ के आ मंदिरे मंदिरे दुकाने दुकाने भीख मांग। यही तो ओते बोलऽ लागली है। तोरा नहीं समझावे के चाही। तो ओ जे बुद्धि बोली कतऽ छलै रहै छौ? ये त हम खाली एतबे दिमाग ये हॉस्पिटल गेलै कि अपना गाँव पर लगलियै? एगो बात कहो, बाबुए माय तऽ है आ बुद्धि से काम लेबै, कते दिन जीते? से देखै छियै अगल बगल में केने के खोखी कहीं बातो न सुनित हो। नहीं सुनते कहो ना। कते दिन जीते? चलू बाबू माई के माफी मांगब, गोर लगब आ धीरे धीरे अपना नाम से लिखा लेब। कते दिन जीती? उ तो बस 1 से 2 साल। आ जब बाबू मरलै तब माई तो सोचे से मिट जते। चलू ओकरे गोर झूठे के काने मुँह गोर तोड़ लागे माफी ताफी मांगब। तो जाबे कत? चलू ना, दबा देलक बेटी लग गेल होते कि केहन ओकरा दूरा पर से अपना दूरा पर लाउ ने घीच। रुको त, ई कपड़ा त पहन लो। लाउ।